बनठी, केहन जरल कपार मौगी मिलल बनठी। आ राति खिना नपने छलहुँ एक खनाती, हगे जोकर नहि मुते जोगरी मौगी बनठी। साँझ भिनसर बजाबै छी मंदिर के घनाटी, साँझ भिनसर बजाबै छी मंदिर के घनाटी। केहन जरल कपार ई मौगी बनठी, केहन जरल कपार मौगी मिलल बनठी। धोतिया अइयो। कहीं के अइयो हमरा किया अहाँ ठुनकेने छी तखन से? आँय, धक्का ना किया मारै छी? किया मारै छियौ का? जखने तोरा संगे हम बाजार निकलै छी तै आदमी सब कहै जे अहाँके भतीजी है, आँय, आ कि अहाँके जे बेटी है, आ कि अहाँके जे है मामी के बेटी है। आँय, ई बात सुनि के हमरा बड़ा तिरिख लगै है मन में, जब बाप के कहे लोग सब जे भतीजी लगै है कि अइयो। बेटी लगै है। दोसर के ताना सुनि के अहाँ इएह दुआरे गुस्सा जाइ छी? आँय, दोसर तऽ ओनाहिते जरे मरे है कऽ। ओ काम जे घोछबा ससुर के नीक नहीं होता, जे ई बंठी मौगी सब हमरा बियाह करा देलक से दुनू सेवा के पटरी नहीं खाई है। फेर देखी हमरा बाप के नहीं गारि दिया अहाँ। किया ना गारि देबो गे? जाओ। किया ना गारि देबो धोथिया? जब सेबो में मैचिंग नहीं करे है तो किया कर देलको तोरा से बियाह हमरा? आय अयो केहन चिकन तऽ मैचिंग खाए कन। आय, मैचिंग खाइ है। हमरा में कोन एहन कमी है यो? तू ही बुझै छी। अयो हम लिपस्टिक नहीं करै छियै कि हमर काजर नहीं नीक लागे है अहाँके, कि हमर आँखि नहीं नीक लागे है, की नहीं नीक लागे है यो? ये तू अपना हमरा नापी के नहीं छी, तू हमरा डाँरे तक होइ छी। आय अब दुनू आदमी के जे केना होतौ मेल, तू ही कहता केना होतौ? अयो कनी छोटे छियै तऽ की भऽ गेलै? आय चुप। तऽ अहाँ छोटे एना छियै तऽ की बाजै भऽ छी? गेलै? मर्दवा के बियाह होय तऽ नापल जोखल दुनू बराबरी में रहल तऽ ठीक रहल। बड अहाँ तीतम महा करै छी, जाउ। ई लीलटर छुए छी तऽ न्यू छूट जाइ है, आ न्यू छुए छी तऽ लीलटर छूट जाइ है। आय एना केना होतै सेबो के तालमेल? अरे तालमेल नहीं रहै है। कहाँ आँय, रहै है का? अहाँ जे एना बाजै छियै, हम की नहि करै छी अहाँके यौ? आँय, हम की नहि दैवला छियै कहू तऽ? कुछो भऽ जाय हम तोरा घर में मौगिया नहीं रखबो। आब कान खोल के सुन ले। किया यौ? आँय, हमरा से किया कुछ नहीं करल होया? जो अपना बाप लंग जो, तू अपना बाप लंग जो। किया जाओ? हम से के लिए तऽ से के ओतऽ रहबै कि हम बाप नंग रहबै? ये चुप गे, तोर के शौक में सोहरिया केला के तरकारी धोती आगे आके गिरथान भऽ के घर में चौक मारने छै चौक। हम दोसर पर नहीं चौक मारने छियै, अपना सैं पर चौक मारने छियै, सैं पर। फेन देखी ठुनका नहीं चला, नहीं तो हाथ के मचोड़ देबो, सीधे मचोड़ देबो, हम सीधे मचोड़ देबो। अयो एने किया मारे छी अहाँके? हम कनिया लागब यौ। फेर आँय। फेर गिमान हाथ के बाद कथी यौ? भाई गिमान हाथ का कथी ले? आँय, अयो हमरा में कोन एहन कमी है कन कहू तऽ अहीं। अखने से देखल जाय हो जे सै के धाई धाई तू मार रहली हन। तऽ मारिए नहि, से हमरा मारते तऽ हम सै के छोड़ि देबै की? बुझियौ गे, हाथी से तू चिट्ठी भगला करभी, हाथी के लागे गे यौ जीतबी तू हमरा से। बिसरि गेलियै उ बात। आँय, एक बात अहाँके पता है? कहाँ हम हाथी आ तू चुट्टी, आ से तू हाथी के ललकारै छी? यौ हाथिये आ चिट्ठी के खिस्सा हम सुनबै छी, सुनि लिअ पहिले। बार बार कथी खिस्सा हो? यौ हाथी केतनो नमहर रहतै हाँ आ चिट्ठी केतनो छोट रहतै, तैयो हाथिये के हारे पड़े है कन। से केना, से केना? ए बत्ता छी यौ, बुढ़बा कहाँ छी? आँय यौ, हाथी तऽ लम्बा रहे कन आ नीचा तऽ बेसी देखै नहि है कन। आँय, तो चिट्ठी छोट रहल तऽ हाथी के सूर में घुस के आ चुट सिन काटि ले कन। ओ ओकरा भक भका देबे करे है कन आ पट से नीचा गिर जाए। ताहि दुआरे तू हमरा भक भका देबही? तऽ अहाँके के बुझाइ? आँय? ए बाप रे, से खातिर छहर महर करल, छहर महर गे, छहर महर हुए ने देबौ, सपना पूरा ने हुए देबौ। जे पिलर पर तू गुमान करै छै ओ पुलर के तोरा पीछे में नहीं रह देबो हम। यो यो ई अहाँ पिलर के एहन दोसरा बात आदमी के नहि दऽ देबै हम, बाजियौ। दोसरा आदमी के दऽ देबै। यो अहाँ एहन बात नहि लैत बाजू। रही है पिलर, लैत रही है। यो से के पिलर पर हमी राज करबै, हमी राज करबै, हमी राज करबै ए आ रोज के हम पटबै करबै, पटबै करबै। अहाँके नहि अथी है आँय? कहलकै जे खेसारी के दालि बिना हर बरद के। दूर जाओ। हम जा रहली हन। कतऽ? कहाँ रह दूरा पर जा, दलानी पर जा। यौ तऽ हमहूँ जेबै यौ, चलू चल। ये जे तू घर में रहबी, तू बाहरा नहीं जा सकै छी। आइयो से रहते बाहरी आ हम रहबै घर में। आय ई नीक बात होय है? कथी? से रहते बाहरी आ घर वाली रहते घर में। तो तू जे चाहे था कि सुख प्राप्ति हमरा से होता, हुए वाला नहीं हो ना कहियो हुए देबौ। तू एतै रह आ नहीं तो बाप के बजा आ कहिए तो जो हम तो रिश्ता लड़ाई। केतनो अहाँ मिर्गी जकाँ अहाँ मूड़ी छरपटा के रहि जाओ माटि तर में, हाँ, लेकिन हम इएह पिलर पर राज करबै। ए इएह घर में, इएह घर में। त देख लिहा, सपना देख लिहा, सपना देख लिहा। जाइ छी हम दोसरा मौगी कऽ के हम चलि जेबौ। ए हाँ, हमहूँ जेबै, हमहूँ जेबै। के हट ना, हट ना, हट ना। दोसरा मौगी को सनु को ला के ला के दै छियौ आ तब तू अथी करिहा। रे बपटूरा रे, रे भोगिया रे, अभोग भऽ जेतै रे, अभोग भऽ जेबै तू। जनैते हमरा मारली हन तनैते तोरा अभोग कऽ देबौ। बेटबा डाही के बेटा हमरा मारली कोढ़ीबा, घुनाठी पकड़ लेतौ हाथ में घुनाठी। कोनो काम नहि काज करे वाला नहि रहबे, कोनो काम काज करे वाला नहि। हम तऽ बाप के फोन करै छियै आ सबटा दुखनामा हम बतबै छियै। अभोगिया रुक ना, तू कतऽ जेबे? तू जो ना, आइए तऽ हम बता के आ बाबू के बजबै छियै आ तकर बाद रोक के ढीला कऽ देबो, रोक के ढाउ ससरबा देबो हम अपना बाप से ढाउ। तऽ हम बाप के फोन कऽ के कहै छियै, आइ कहै छियै सबटा बात। जेनाहिते कोढ़ीबा मारलकै हन टुनकी वाला लकबा वाला, तेनाहिते हम देखा दै छियै, देखा दै छियै। हेलो बाबू हो। बेटी पुचकी, कह न, की बात छ? बाबू, बाबू। ये की भेलो? ओ कौन कोरिवा के घर में हमारा बियाह करा देला? बेरी बेरी मनसा मारै छा ओ बाबू। आबे दे, आबे दे, ओकरा टानी पर हम भनसा कऽ दै छियै। आबे दे तऽ मनसा मारियो दे। बाबू, बाबू। हाँ बेटा। बाबू, केहन मनसा के घर में कऽ देला बियाह हो? ये हम जानती है करबे नहीं करबे। आबे दे आ नहीं ओकरा टानी पर हम भनसा करू तऽ हमारा नाम ने मनसुखा। जखन तखन बेरी बेरी के बात बात पर लोग सब भड़का दे है कान, ताहि के कारण हमरा मारे है कन चारि चोरी के मार। ओकरा तऽ छोड़बे नहीं, पाँटी पाँटी हम चरसा टानि लेबै हम ओकरा। आबा तू जल्दी से न आबा। आबै छी तू, रख फोन, रख। राखै छिया। रख। आबै हमर बाप, आइ बता देतै मनसा के आइ कतऽ भागि के जेतै ई। की बुझलक मनसा, हम चलि जेबै अंगना से आ राज करबै दोसर ठाम जाके? आ भोगिया के तऽ भोग कऽ देबै कुछ भी करोना के उनटा बरोट हेतौ रे टुनकी भला। एक राजा है एक रानी है, पास पैसा है और जवानी है, और क्या जिंदगानी है हो, और क्या जिंदगानी है हो। एक राजा है एक रानी है, पास पैसा है और जवानी है, और क्या जिंदगानी है हो, और क्या जिंदगानी है। अच्छा। और क्या जिंदगानी है, और क्या जिंदगानी है। अच्छा, यानी कि आप राजा हुए? आइयो ई के है कौन? जे अहाँ माला सब पहिर के आ मोर सब लगा के ई ककरा आनलिए अहाँ? तुमको मैं क्या कहा था? ये बच्ची आय? कौन है? मैं तुमको रिजेक्ट कर दिया तो कर दिया। कौन है बच्ची? बच्ची नहीं है डार्लिंग। तो यही तो मेरी पहली पत्नी है। अच्छा, यही है जो जबरदस्ती इसका बाप जो है पुखौ का हमरा गला में बांध दिया। तहिया से मैं दिन रात भुकुर भुकुर कर रहा था बिछौना पर। ये 1.5 फुट की आपकी पत्नी है? हाँ। ये सौतीन के बेटी गे, ककरा कहै छी 1.5 फुट के गे? आय, ककरा कहै छी गे? तोरा। नोच के अखन ते हम खोसि देबो गे तोरा गे। हमरा? गे, खोसि देबो। हमरा खोस देबही? हाँ गे, की बुझै सारी छी सामने न हमरा तू खोसे लावे छै। गे सौतीन के बेटी गे। चुपचाप रह गे, गे, सौतीन। तोरा नोच के खोसि देबो गे अपना कोचा अच्छा पर में। सारी सामने न हो तो हमरा नोच के खोचबे? हाँ गे। एक गे, हमरा ने सारी समय तो हम तोरा बदलै छी गे। अच्छा। आय हे तोरा एक अपना ने हाथ स्याह तोरा एक दोसर हाथ में। हम तोरा कत्ता फेंकबो से मारू मारू तोरा मारू मारू गे स्याह गे। हे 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 हे। गे। भाग मर तू साइड रह। एक हाथ आइ हम ही देखा देख लेबै। दै छौ। हाथ साइड रह। गे, की करना हो तोरा, की करना हो? अखन तो तू घर से अखन निकल के कहि दै छौ अब हो गया। हाँ। एकरा भगा के रा गे धचिया। नहीं तो सौतीन के खा रहो हम ढोक के सरकार गे दे हम गे। हां तू। गे हम। हां। गे, खच्चार देबौ। तोरे खच्चा तू हमरा खच्चा बना स्याह के देबौ। हफिया लेबही? गे तू तोहर हमरा ने हमर स्याह से के है, हमर से है आब। के हट के रह। कैला हट के रही? रे मनसा, हटला ओकरा से तो से। केना का हटला। छोड़ दे। नहीं नहीं, अभी हट नहीं सकै है। हां। तू नहीं हट। हमेशा साथ नहीं हट, हमर बाप आबै हेतौ। कथी करते? आबै छै तऽ तोरा देखा दे। बजा ले ना, कत्ल के कह देते हमरा, कयन कत्ल कह दे लगे। हाँ। रे तोरा नहीं पता हौ हमरा बाप के बारे में। बाप की? रे। रे आइरी गाड़ी हमर बाप ने रे। कथी हो गे, कथी? रे बड़का बड़का आदमी नंग ओकरा जान पहचान रे। ए अखन के तोरा बता देतौ। कहल के कोरिया दे रहा है थूक से आय, कहल के हो गए के बाप के ढंगे नहीं हो आ केहन के आदमी जान पहचान रे। हाँ। रे सोचिया गे। ए, अब तो दूर रह कह दे छियो, ये अब हमर घर वाला है। हाँ, तोहर नहीं। देख केतनो 1.5 चेक फुट कऽ के ले। माँ। ओए, की बात है? केतनो की चेक- बात? हाँ हाँ, हमारा बेटी के एते परेशान केलक। ऐ नमहर माँ, इधर आओ, इधर आओ। ससुर जी, हाँ, हाँ, की बुझलियै? एकरा कोई नहीं, एकरा कोई नहीं। आके कलस्तारी से बलस्तारी कऽ देब, वकील थाना बोलवा लेब, हम जेल कऽ देब अहाँके। कुछो ने भऽ कऽ देब। कुछो ने। हाँ, हमरा नहि बचालू, हमरे नाम है मनसुखा, हमरे नहीं बेटी। बाबू। नहीं कर। बाबू, ओ मनसा के देखा चाल छी ओ बाबू। तोरा मनसा के मार पिना दे, भनसा कऽ दै छियै हम, पिछुआरा लाल कऽ देबै एकरा हम। छोड़ बेटी, छोड़ छोड़। आई ई बुढ़ापो में एते ताव होइ कि केहन केहन के उठा के पजार दै छियै। आउ अच्छा आइ देखै छियै हम। हमरा रहत कोना सौतीन के बेटी के लऽ के एला हो। बाप रे बाप, है ई के है? बाबूजी, दूर ई रहो। के है? हट कर रहू। हम दूर के रहू? हाँ। हम दूर के? आइ तऽ हम तोरा दुनू के केस कऽ देबौ। ऐ हमरा ए, ए, बेटी के जिंदगी खराब कर बाबू। गट्टा उल्टा देब हम, उल्टा देब गट्टा। हे। दुनू भाई बेटिया के रंग। रे तोरा की बुझाइ छौ? तोरा की बुझाइ छौ? गे। हे। दूर रह। ऐ हमरा नहि छै तऽ मरखैया खानदान के छै, मरखैया खानदान के। ए। एक धुई मारबौ ना तऽ 3200 के हम तोड़ देबौ दुनू के ई हम। दोचिया के बेटी। खा नहीं देखाओ। ओकरा ये कहती माया दरेग नहीं से ई हमर घर उजारे ले यार। हमरा बेटी के घर उजारबा? तोरा बाप के हम पहले है कहने रहियो कि हम भूटिया बंथी लड़की से बियाह नहीं करब। हाँ। लेकिन वो पोता जे है जबरदस्ती ना गला में फुटले झोल के। है बाबू। वो है, हाँ। भैया नहीं एला? भैया आती तो देखा कुट्टी कुट्टी काट दितो, एकरा पांग दितो। बोलते हमर बेटा नहीं एलो। ऐ बुलाइयो अपना दोचिया बेटा बेटी के, के बुलाइयो। ऐ दोचिया बेटी के भगावा, नहीं तो ई दोचिया हम बेटी कतऽ हमरा जेबै? नहीं हम घर ओतै बसै रहबै। देता हो। ओए तो नाना ले अर्धा दिन हो एतो पर। हमर हाँ, साय। तोहर से? हाँ। गे कहिया से गे? आइ से। कहिया से? आइ से 1 घंटा पहले से। गे गे, तू तोरा तो 1 घंटा पहले से आ हमरा 2 साल पहले से है कान हमर। हाँ। तो किया छोड़ देलको तोरा? किया हमरा से बियाह केलको? गे आ ऊ ने छोड़लक गे। ये ऊ ने छोड़लक गे। 2 साल से तो रखने छियो, लेकिन अखन तक एको धिया पुता के देखे के हमरा हाँ। अथी देला तू। है है। सियाता में लगै है। एने सुन तू, एने सुन, तोरा एतबे शौक छलो तो तू हमरा एकांत में कहिते, जागो तोरा धिया पुता लैके चलो, त्यागो हम दऽ दैतियौ। आय तू दोसरा मौगी के लके बे, दोसरा मौगी के। चलो ना घर में चलते, थक गई हूँ मैं। ओए की बुझै छी? अभी हम बुलाबै छी थाना कोर्ट कचहरी से, अभी हम के बाद डीएसपी एसपी साहब के बुलाबै छी। रुक रुक, आ देखा दे मनसुक्का भी की है। घर में भुजी भांग रे बाबू पादे छू। हेलो। हेलो। हाँ एसपी साहब। हाँ। जी, कौन बोल रहा है? अच्छा, हाँ मनसुखा झुनझुन वाला। हाँ। ढोरायपुर से बाजै छी। बोलिए झुनझुन वाले। हाँ, हमर दमाद जे ढोरबा या हमरा बेटी के जिंदगी हमारा खराब कऽ देलक हन। हमर बेटी के रहते हुए दूसरा शादी कऽ के लऽ आयल हन। अच्छा, हमरा क्या नाम बेटी के बताया? मारे है पीटे है आ दहेज ले है, परेशान करे है। हाँ। ओ, कौन सा जगह से बोल रहे हैं? ढोरायपुर, ढोरायपुर 5 नंबर गली, रोड के ढलानी के हाथ पास में जहाँ गाछी के उसको किनारे। फोन दीजिए जरा, उसको फोन दीजिए। हाँ ले ले, नाना नाना के फोन कर। नाना हो बात कर, बात कर नाना से। मरला है नाना हो। हमने बात करो, हमने बात करो। बात करना, करना करना, बात करे ना। हेलो हेलो। हेलो। हाँ सर। क्या करना है तुमको? जेल में रहना है क्या? जी नहीं, जी नहीं, जी नहीं, जी नहीं, हम जेल में नहीं रहब सर, जेल में नहीं रहब। पूरा जिंदगी तू जेल में सड़ता रहेगा, बिल नहीं होने दूंगा मैं। नहीं सर, एहन बात नहीं कहियो, लौटे तो हम गरीब ऊपर आदमी छी का, हम तो मर जाब का, जेल के मार बहुत खराब हो जाए का। दहेज के लिए शोषण कर रहा है जी। जी नहीं सरकार, हमर बहू नहीं निक लगैया, तें दुआरे हम कहलिए एकरा हटा के सरकार दोसरा झूठ लऽ बोले है, झूठ। थाना को भेजे हम वहाँ पे। आउ। नहीं सरकार, नहीं सरकार। उठा के ले जाएगा, रात भर पीटता रहेगा तुमको। नहीं नहीं, थाने में। थाना के नहीं भेजियो, थाना के नहीं भेजियो। चलो जिसको लेके आए उसको वापस करो और रखो उसको। चलो दो फोन उसको दो। सरकार कोई दिक्कत होगा तो फोन कीजिएगा। हाँ जरूर सरकार, जरूर। ओके, अपने के रखिए, याद करो। हाँ। रखिए फोन। देखल ही रे तोरा लौटे तो। बेठुल्ला, देखल ही, देखल ही पावर। अरे अभी थाना पर एते का पावर आदमी है। एतै बाबू। हाँ बेटी। थाना पर का आदमी एतै। हाँ। अयो भोगिया के लऽ जेतै पकड़ के, पनहाठी के लाल कऽ देतै मारि मारि। कथी है? हमरा से गलती भऽ गेल जे अहाँके बियाह कम लऽ एलहुँ। आँय? बुझली? हमनी से कतौ जाय वाले, हम एते रहबै। जब हे सड़क पर जाओ, कैला? कोनो टेम्पू होतै तऽ धऽ लेब, बुझली? आ नहि, चलि हम जायब नहि अपना जेबै। नैहरा। नहीं जेबै हम। जाउ ने, देखै नहि छियै हमर बहू जे आ ससुर जे थाना फौदारी पर उतरि गेलै, पुलिस वाला गिरफ्तार कऽ कऽ लऽ जायत तऽ जे भोसड़ा ढीला कऽ देत हमरा। बात तऽ अहाँ सही कहै छी। अहाँ संगे मनसा रहला से बढ़िया अकेले हम रहब, अकेले हम रहब, अकेले हम रहब। ठीक केलकै मनसा। ई बेकार रे, दुनू बाप बेटी मिलके हमरा मारि देतै। ई मनसा, ई मनसा कुछ नहीं करतै। रस ओकरा लऽ कऽ तोरा ही बस किस्मत में वएह 1.5 फुट के लिखल हो, वएह 1.5 फुट के। बस जो अपन चल, जा। भाग भाग जो, भाग भाग, तोरा खानदान के सारा के तू भाग। नीक केलकौ भोगिया, नीक केलकौ, मारि खो नहीं ते। हमरा माफ मामा कर लेने। दिया, हमरा माफ कर दिया जे कते बड़का गलती हम कऽ देलियै। अहीं नीक छी जे हमरा नीक जकाँ पति देव के जे आदर मान सम्मान करै छी। आ देखियौ मौगी के 2-4 घंटा आयल नहि भेलै आ धाँइ धाँइ थोपिया देलकै। पैर नहीं पकड़ू अहाँ, अरे पैर तऽ हमरा पकड़े के चाही। हाँ, बियाही बियाही होय है, सगाई सगाई होय है। सही से बाऊ ये बाऊ, आइ दिन से एहन गलती नहीं होते हमरा बूते। नहीं हेतै तऽ कहि दियौ हिनको सबके, कहि दियौ से नहीं गलती करब अहाँ सब। देखलियै सब्सक्राइबर बाबू रे, पहिलु की बहू बहू होइ है, जकरा मांग एक बेर छू दियौ वएह बुझियौ अहाँके जे असली पत्नी भेलै। देखलियै 2 घंटा 3 घंटा नहि भेलै बियाह केला आ से एलै आ धाँइ धाँइ मारि कऽ चलि गेलै। ताहि दुआरे जे है ओ सब नहि ठीक लागै है। दोसरकी तेसरकी जे चाहबै हम कऽ कऽ लाबी आ घरमे बैठाबी से नहि टिकाउ होइ है। ओ चल दै अहाँके दादा पुरखाके कलमे हाँकि देत आ चलि जायत। लेकिन पहिलुकी बेचारी पति के पति नहीं तऽ मानदान करै है, ताहि दुआरे असली पत्नी इएह है। वाह।